106 मेगाहर्ट्ज। संविधान बनावक लेल आब मात्र 7 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनाओ जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मधेश के टुकड़ा का 5 प्रदेश बनावा के अभिव्यक्ति देने कहैत फोरम नेपालक कार्यकर्ता द्वारा जनकपुर स्थित विमलेन्द्र निधि के घर आगा विरोध प्रदर्शन। विभिन्न राजनीतिक दल तथा संगठन के आह्वान में कयल गेल तराई बंदक कारणे जनकपुर सहित तराईक जनजीवन प्रभावित। महोत्तरी में कक्षा 11 के परीक्षा द रहल समय एक गोटे नक्कली परीक्षार्थी पकड़ाओ। पति के लम्बा आयु तथा दीर्घायु जीवन के कामना करैत विवाहित महिला सब आइ वर्षसाइत पाबनि मनौलक। मुस्लिम संघर्ष गठबंधन अपन आंदोलन कार्यक्रम लेलक फिर्ता। स्वायत्त मधेस एक प्रदेशक मांग सहित अनिश्चितकालीन हड़तालक घोषणा केने मधेसी जनअधिकार फोरम नेपालक कार्यकर्ता सब आइ नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य एवं धनुषा क्षेत्र नम्बर 3 के सभासद विमलेन्द्र निधि के घर आगा नाराबाजी केलक अछि। केन्द्रीय सदस्य निधि सहित कांग्रेस के अन्य नेता सब मधेस के टुकड़ा टुकड़ा क 5 प्रदेश निर्माण करऽ के मांग केने कहैत फोरम नेपालक कार्यकर्ता सब निधि के जनकपुरक मिल्स एरिया स्थित घरक आगा करीब 1 घंटा धरि नाराबाजी केने छल। फोरम नेपाल धनुषाक अध्यक्ष शेष नारायण यादव के अनुसार निधि के एहि अभिव्यक्ति के विरोध में फोरम नेपालक कार्यकर्ता सब हुनक घरक आगा 4 वायर का प्रदर्शन केने छल। काल्हि सभासद निधि सहित महेन्द्र यादव, रामसरोज यादव, रामकृष्ण यादव सहित नेपाली कांग्रेसक 41टा नेता संसद भवन में पत्रकार सम्मेलन क मधेस में 5टा राज्य निर्माण करऽ के धारणा व्यक्त केने रहैत। काल्हि एहि प्रकारक अभिव्यक्ति देनिहार धनुषा सँ प्रतिनिधित्व केनिहार कांग्रेसक अन्य सभासद के घर के आगा सेहो प्रदर्शन करऽ के संगहि आइ साँझ में ओहि नेता सब के पुतला सेहो जराओल गेल फोरम नेपालक धनुषाक अध्यक्ष यादव जानकारी देने छलखिन। विभिन्न राजनीतिक दल तथा संघ संगठनक आह्वान में कयल गेल तराई बंदक कारणे आइ सेहो जनकपुर सहित सम्पूर्ण तराईक जनजीवन प्रभावित रहल। बृहत मधेसी मोर्चा, मधेसी जनअधिकार फोरम नेपाल आ संयुक्त विद्यार्थी मोर्चा तीनू पैघ दल 11 प्रदेशक सहमति क क मधेस के खण्डित करऽ के षड्यंत्र केने कहैत अलग अलग तराई बंदक आह्वान केने अछि। बंदक कारणे जनकपुर सँ चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन चलन नहि सकल अछि त नेपालक एकमात्र रेल सेवा सेहो संचालन में आबऽ नहि सकल। यातायातक साधन संचालन में नहि आबऽ सकला से यात्री सबके अपन अपन गंतव्य तर्फ जयबा में कठिनाई के सामना करऽ पड़ि रहलनि। एम्हर बंदक कारणे आइ सेहो जनकपुरक व्यापारिक प्रतिष्ठान, कल कारखाना, उद्योग ठप रहल। लगातार भऽ रहल बंद के देखैत निजी विद्यालय तथा सामुदायिक विद्यालय सब आगामी 14 गते धरि के लेल बंद कऽ देने अछि। एहि बीच बंदक अवज्ञा केने कहैत फोरम नेपालक कार्यकर्ता सब जनकपुर में करीब आधा दर्जन सवारी साधन में तोड़फोड़ केलक अछि। फोरम नेपाल धनुषाक अध्यक्ष शेष नारायण यादवक अनुसार पिराड़ी चौक आ सिगरेट दक्षिण गेटक आगा बंदक अवज्ञा केने कहैत संचालन कयल गेल ट्रक आ ट्रैक्टर में तोड़फोड़ कयल गेल अछि। एहि बीच भावी संविधान में अपन अधिकार सुनिश्चित करऽ के मांग करैत बंदक घोषणा केने राष्ट्रीय मुस्लिम संघर्ष गठबंधन धनुषाक आलोचना में जनकपुर में आइ मोटरसाइकिल रैली निकालल गेल। पगलाबाद धर्मशाला से निकलल मोटरसाइकिल रैली जानकी चौक, शिव चौक, कदम चौक, मुरली चौक, राम चौक सहित नगर के विभिन्न भागक परिक्रमा करैत पुनः पगलाबाद धर्मशाला पहुंच कर सम्पन्न भेल छल। गठबंधन भावी संविधान में मुस्लिम के मौलिक हक अधिकार सुनिश्चित करऽ संघीय लोकतांत्रिक संविधान के निर्माण, मुस्लिम आयोग गठन सहितक मांग कऽ रहल अछि। मिथिला क्षेत्र में मैथिल विवाहित महिला सब पति के लम्बा आयु तथा दीर्घायु जीवन के कामना करैत आइ पट सावित्री अर्थात बरसाइत पाबनि मनौलक अछि। एहि अवसर पर महिला सब बरक वृक्ष के नजदीक पूजा कयला सँ पति के लम्बा आयु आ स्वास्थ्य नीक होइत छैक धार्मिक मान्यता अछि। प्राचीन काल में सावित्री अपन पति के यमराजक हाथ सँ मुक्त करा कऽ नया जीवन दियाबऽ में सफल भेल रहैत। एहि जनविश्वास के साथ बरसाइत पाबनि आइ मनाओल गेल। ज्येष्ठ महीनाक अमावस्या तिथि के प्रत्येक वर्ष मनाओल जायवला एहि पाबनि में पार्वती, सावित्री आ नागनागिन के संगहि बरक वृक्ष के पूजा कयल जाइत अछि। विवाहक प्रथम वर्ष में महिला सब एहि पाबनि के आओर विशेष रूप सँ मनाओल करैत छथि। भिनसरे सब व्रत में रहल महिला सब नया वस्त्र धारण कऽ पूजा के थाली में आम, केरा, मिठाई, खीरा सहितक सामग्री लऽ कऽ बरक गाछ के नीचा पूजा आराधना कयल करैत छथि। एहि अवसर पर जनकपुरक राम मंदिर, देवी चौक, अग्निकुंड सहितक अन्य बरक गाछ के नीचा व्रतालु महिला सब पैघ संख्या में जमघट देखल गेल। पहिचान सहित के संहिता के मांग करैत आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति आह्वान केने 5 बजे से स्थगित भेल छल। संघर्ष समिति आम नागरिक के जनजीवन सहज बनाब 5 बजे से आजुक लेल बंद स्थगित केने छल। बंद कार्यक्रम समीक्षा आ सरकार संग वार्ता के विषय में साझा धारणा बनाब किछु देरक बाद संघर्ष समिति के बैसार बैसने लगले बंद समिति अपन बंद कार्यक्रम फिर्ता लेने छल। बंदक कारणे आइ देशभर के जनजीवन प्रभावित रहल। राजधानी में प्रदर्शनकारी सब ठाम ठाम में संचारक साधनों पर तोड़फोड़ करे के संगे पत्रकार सबके समेत मारपीट केने छल। बंदकर्ता सब संचारकर्मी के मोटरसाइकिल समेत जरा देने छल। एहि बीच संचारकर्मी सब ऊपर भेल दुर्व्यवहार के विभिन्न संघ संस्था सब निंदा करैत निर्बाध सूचना संकलन कर कोनो किसिम के अवरोध नहि कर आग्रह केने छल। एहि बीच नेपाल खेलकूद पत्रकार मंच धनुषा, नेपाल कुशवाहा विद्यार्थी कल्याण समाज Dhanusha, under nation village development centre Dhanusha, Nirmala बचत तथा ऋण सहकारी संस्था हॉस्पिटल कटकोला घटना के घोर निंदा केने अछि। संचार मंत्री राजकिशोर यादव आन्दोलन मार्फत आदिवासी जनजाति आ मधेसी के मांग पूरा नहि भेल त देश गंभीर दुर्घटना भ सकैत अछि चेतावनी देने अछि। फोरम गणतांत्रिक के कार्यवाहक अध्यक्ष सेहो मंत्री यादव पहिचान के लेल कयल जा रहल आन्दोलन पूरा हुनका सभक पूर्ण समर्थन रहल बतौने छलखिन। संविधान सभा के पंगु बनाकर संविधान सभा से बाहर दोसर शक्ति निर्माण क के संविधान जारी करऽ के षड्यंत्र भ रहल अछि कहैत 11 प्रदेश के तीनू दल बीचक सहमति औचित्यहीन छै यादव के टिप्पणी छलनि। कोनो कोठली मे कयल गेल गोप्य सहमति मान्य नहि हेतैक उल्लेख करैत सार्थक संविधान लाबऽ लेल आन्दोलन भ रहल ओ स्पष्ट केने छलखिन। आन्दोलनक क्रम में पत्रकार ऊपर कयल गेल आक्रमण के भर्त्सना करैत पत्रकार सभक सुरक्षा के लेल सरकार सजग रहल यादव के कहब छलनि। संचारकर्मी के सजग रहबा लेल आग्रह करैत भौतिक संरचनाक क्षति के सरकार क्षतिपूर्ति देतैक यादव के प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। प्रमुख 3 राजनीतिक दल आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा बीच होबयवला वार्ता स्थगित भेल अछि। आदिवासी जनजाति संघर्ष समिति आयोजना केने बंदक कारणे वार्ता स्थगित भेल नेकपा एमाले के नेता सुरेन्द्र पाण्डे जानकारी देने अछि। प्रमुख राजनीतिक दल सब बीच गत जेठ 2 गते 11 संघीय प्रदेश बनाबऽ के विषय में कयल गेल सहमति विभिन्न क्षेत्र वर्ग तह तथा तबका सँ विरोध भेलाक बाद ओहि के समाधानक उपाय खोजबाक लेल आइ वार्ता कार्यक्रम राखल गेल छल। प्रधानमंत्री निवास बालुवाचार में एकीकृत माओवादी नेपाली कांग्रेस शीर्ष नेता सब उपस्थित भेलाक बाद नेकपा एमाले के नेता सब बालुवाटार पहुंच नहीं सकला कारणे वार्ता होब नहीं सकल। प्रमुख दलक वार्ता आइयो साँझ 5 बजे बजाओल गेल मुदा सेना समायोजन विशेष समिति के सचिवालय में बैसल गेल बैसार बैसल नहीं सकल। आदिवासी जनजाति द्वारा आह्वान कयल गेल बंदक कारणे व्यवस्थापिका संसद आ संविधान सभा के आइ के लेल बजाओल गेल बैसार सूचना साइट के स्थगित भेल। सचिवालय सूचना साइट के बैसार स्थगित भेल जनौलक अछि। संसदक दोसरका बैसार काल्हि 3 बजे के लेल बजाओल गेल अछि। संविधान सभा के बैसार सेहो बजाओल गेल बताओल गेल अछि। 11 प्रदेशक विरोध में संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सहित माओवादी नेपाली कांग्रेस एमाले सहितक राजनीतिक दलक सभासद द्वारा आगू बढ़ाओल गेल बहुमत के प्रस्ताव के 2/3 सभासद सभक समर्थन जुटाबऽ के प्रयास शुरू भेल अछि। राजधानी में सम्पन्न मोर्चा के बैसार में नेता सब एहि प्रस्ताव के 2/3 में रूपांतरण करऽ के दृढ़ता व्यक्त केने छलखिन। 11 प्रदेश विरूद्ध आनल गेल बहुमत के प्रस्ताव के अकेली कयल गेल मोर्चा सरकार से बाहर आबि कऽ सशक्त संघर्ष करऽ के निर्णय कयलक अछि। तहिना एखन जारी आदिवासी जनजाति मुस्लिम सहितक समुदायक आन्दोलन पर मोर्चा एकेबद्ध जनौलक अछि। तीनू पैघ दल राज्य पुनर्संरचनाक संबंध में सहमति केने 11 प्रदेश के विरोध में मधेसवादी दलक करीब करीब संपूर्ण सभासद कांग्रेस एमाले आ माओवादी के आदिवासी दलित जनजाति मधेसी सभासद एकजुट भेल छथि। 11 प्रदेश के विरोध में 320 सभासद सब काल्हि संयुक्त हस्ताक्षर ज्ञापन पत्र विवाद समाधान उपसमिति के संयोजक प्रचण्ड सहित प्रधानमंत्री संविधान सभाक अध्यक्ष संवैधानिक समिति के अध्यक्ष सहित के बुझौने छलखिन। नेपाली कांग्रेसक 19 सभासद एहि प्रस्ताव के समर्थन में हस्ताक्षर केने छथि त नेता बिम्बनिधि महेन्द्र यादव शशांक कोइराला सहितक 41 सभासद मधेस में 5 प्रदेश के निर्माण करे के मांग कर रहल छथि। तहिना एखन मधेसी जनता फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव फोरम लोकतांत्रिक के वरिष्ठ नेता शरद सिंह भण्डारी सहितक नेता सब 11 प्रदेश के विरोध में आनल गेल बहुमत के प्रस्ताव हस्ताक्षर नहि केने बुझबा में आयल अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा थारू आदिवासी मुस्लिम सब कर रहल आन्दोलन पर समर्थन एवं एकबद्धता जनौलक अछि। मोर्चाक आइ सम्पन्न बैसार अधिकार एवं पहिचान के लेल जारी एहि समुदाय सबके आन्दोलन पर एकबद्धता जनौने अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई आइ तेसर बेर मन्त्री परिषद विस्तार करना अछि। छोड़ दलक नेकपा एमाले नेकपा माले, माले समाजवादी आ चुरे भावा राष्ट्रिय एकता पार्टी के 3 सदस्य सबके समेत का प्रधानमन्त्री भट्टराई आइ तेसर बेर मन्त्री परिषद विस्तार करना अछि। प्रधानमन्त्री भट्टराई छोट दल नेकपा माले के कुमार वेदवासी, श्रम तथा यातायात, चुरे भावर एकता समाजक बद्री न्यौपानी, महिला तथा बाल बालिका, माले समाजवादी के यदुवंश झा वन के राष्ट्रपति का निवास शीतल निवास में शपथ ग्रहण करने छलखिन। वालिक उपाध्यक्ष समेत रहल डाक्टर भट्टराई नेतृत्व सरकार में नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले आ मधेसी मोर्चा एहि पहिने सहभागी भ चुकल अछि। तेसर बेर के विस्तार के संगे मंत्री परिषदक सदस्य संख्या 23 पहुंचल अछि। उच्च शिक्षा परिषद अंतर्गत जारी कक्षा 11 के परीक्षा में प्रहरी न्याय निरीक्षक जवाहर प्रसाद यादव के स्थान में परीक्षा द रहल नकली परीक्षार्थी के कार्रवाई कयल गेल अछि। महोत्तरी के एस कुमार बलवा उच्च माध्यमिक परीक्षा केन्द्र से प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज के लेल प्रहरी न्याय निरीक्षक जवाहर प्रसाद यादव के स्थान पर परीक्षा द रहल राम गोपालपुर 9 के 21 वर्षीय अमृत कुमार यादव के पकड़ाव कर कार्रवाई शुरू कयने अछि। विशेष सुराखी के आधार पर यादव के पकड़ाव कयल गेल प्रमुख जिला अधिकारी के लेल जानकारी देने छलखिन। तानेछाप नजरबंदी रहल प्रहरी न्याय निरीक्षक यादव राम गोपालपुर से सरुआ भ हाल सिंधुली में कार्यरत छलखिन। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई आदिवासी जनजाति केने वन में प्रेस के सवारी साधन में भेल आक्रमण प्रति खेद व्यक्त करैत एहि दिस सरकार के ध्यानाकर्षण भेल बतौने अछि। नेपाल पत्रकार महासंघक अध्यक्ष शिव गाउँले के टेलीफोन क प्रधानमन्त्री प्रेस आ पत्रकार के सुरक्षा के लेल सुरक्षाकर्मी के संवेदनशील होबय निर्देशन द चुकल जानकारी करौने छलखिन। बंद के क्रम में भेल सवारी साधन ऊपर के आक्रमण आ क्षति के विवरण पठाब महासंघ के आग्रह करैत प्रधानमन्त्री राज्य क्षतिपूर्ति देब तैयार रहल बतौने छलथि। पत्रकार महासंघक अध्यक्ष शिव गाउँले प्रेस ऊपर कयल गेल धमकी आक्रमण प्रति दुख व्यक्त करैत सरकार संग प्रेस आ पत्रकार सुरक्षा के व्यवस्था मिलावा आ क्षतिपूर्ति दियावा मांग केने छलखिन। पहिचान सहित के संहिता के मांग करैत आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति सहितक विभिन्न जातीय संगठन सब आह्वान केने बंद के क्रम में राजधानी में विभिन्न संचार गृह के सवारी साधन में तोड़फोड़ कयल गेल छल। बंद के समय में सवारी साधन संचालन केने कहैत कांतिपुर दैनिक के पत्रिका के गाड़ी के बंदकर्ता सब अंचोरपाटी में तोड़फोड़ केने छल। AB news, Sagarmatha, Himalaya news 24 television के गाड़ी सब में सेहो बंदकर्ता सब तोड़फोड़ केने छल। जनकपुर स्थित रामानंद चौक पर बम विस्फोटक घटना के मुख्य योजनाकार कहल गेल संतोष चौधरी स्वयं नहि रहल ओहि गामक एकटा व्यक्ति स्पष्ट कयलक अछि। तिलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 11 रहनिहार संतोष कुमार चौधरी नामक व्यक्ति जनकपुर में आइ पत्रकार सम्मेलन क के एहन बात स्पष्ट कयलनि अछि। बम विस्फोटक घटना के जांच कहल केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो सेहो विगत शुक्र दिन पत्रकार सम्मेलन क के घटना के मुख्य योजनाकार मुकेश चौधरी उपनामक संतोष चौधरी रहल तथ्य सार्वजनिक कयने रहैक। बम विस्फोटक घटना में एकहि स्थान आ एकहि रंग के नाम जुड़ल बाद पैघ तलाम में रहल चौधरी बतौने छलखिन। पुलिसक पत्रकार सम्मेलन के बाद एकहि रंग के नाम संचार माध्यम में अयलाक बाद हुनक संबंधित सब सेहो हुनका शंका के नजर सँ देख रहल कहैत चौधरी चिंता व्यक्त कयने छलथि। पत्रकार सम्मेलन में देखाओल गेल नागरिकता प्रमाण पत्रक अनुसार हुनक पिता के नाम सूर्यदेव चौधरी रहल उल्लेख कयल गेल अछि, मुदा ब्यूरो के विवरण में पिता के नाम उल्लेख नहि कयल गेल छैक। तहिना ब्यूरो द्वारा सार्वजनिक कयल गेल विवरण में मुख्य योजनाकार के रूप में रहल संतोष चौधरी उल्लेख अछि, मुदा आइ देखाओल गेल नागरिकता प्रमाण पत्र में संतोष चौधरी अछि। नाता में भतीजा रहल मुकेश चौधरी के नाम संतोष चौधरी सेहो छैक। एहि विषय में हुनका कोनो जानकारी नहि रहल चौधरी बतौने छलखिन। घटनाक मुख्य योजनाकार कहल जा रहल मुकेश चौधरी के वास्तविक नाम के संबंध में ब्यूरो प्रमुख उपेन्द्र कांत अर्याल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी से प्राप्त जानकारी के आधार पर सार्वजनिक कयल गेल बतौने छलखिन। एहि संबंध में अनुसंधान के जरूरी छैक आरएल के कहब छलनि। अधिकार आ अपन पहिचान संविधान के गारंटी के लेल मुस्लिम समूह सब आइ सेहो सड़क में उतरल छल। राष्ट्रीय मुस्लिम संघर्ष गठबंधन के क्षेत्रीय निचा मुस्लिम समुदाय सब संवैधानिक मुस्लिम आयोग के गठन सहित के विभिन्न मांग रखैत सड़क में उतरल छल। किछु देर के बाद अपन कार्यक्रम सब सेहो स्थगित केने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 36 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। मधेश के टुकड़ा कऽ 5 प्रदेश बनाबऽ के अभिव्यक्ति देने कहैत फोरम नेपालक कार्यकर्ता द्वारा जनकपुर स्थित विमले निधि के घर आगा विरोध प्रदर्शन। विभिन्न राजनीतिक दल तथा संगठन के आह्वान में कयल गेल तराई बंदक कारणे जनकपुर सहित तराईक जनजीवन प्रभावित। महोत्तरी में कक्षा 11 के परीक्षा दऽ रहल समय एक गोटे नकली परीक्षार्थी पकड़ाओ। पति के लम्बा आयु तथा दीर्घायु जीवन के कामना करैत विवाहित महिला सब आइ बरसाइत पाबनि मनौलक। आ मुस्लिम संघर्ष गठबंधन अपन आंदोलन कार्यक्रम लेलक फिर्ता। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार, शुभ रात्रि। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल जानकी मन माटी अपन बात ऐसा सुनू। जानकी मन माटी अपन बात ऐसा सुनू। सुनो सुनो, मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ज।